15 मिटरको बाटो हुनुपर्ने ठाउँमा हेर्न सक्नुहुन्छ यो बाटोको जुन लम्बाइ छ, यो बाटो तपाईँलाई मात्र 10 मिटरको छ। नला पनि 10 मिटरभित्रै बनिरहेछ। 10 मिटरभित्रै नला बाटो सबै निकाल्ने काम यहाँ भइरहेको छ भने यतातिर हेर्दाखेरि 15 मिटर, 15 मिटर छ, जुनमा 15 मिटरमा नला र बाटो निस्किएको छ। त्यसपछि नलाको पनि जुन एउटा सरकारले स्थानीय निकायले तोकेको एउटा मापदण्ड छ, जुन त्यसको कति चौडाइ हुनुपर्ने, कति लम्बाइ हुनुपर्ने, त्यो पनि पूर्ण रूपले प्रक्रियागत कार्यान्वयनमा ल्याएको जस्तो देखिँदैन। एशियाली विकास बैंक के सहयोग में विराटनगर में क्षेत्रीय शहरी विकास परियोजना अंतर्गत सड़क तथा नाला निर्माण काज भ रहल छै। मुदा वडा नंबर 15 में मापदंड विपरीत सड़क चाकर कयल गेल स्थानीयवासी के आरोप छै। प्रजातंत्र मार्ग, रानी पथ, हड़ताली हाट से मलाया रोड धरिक सड़क आ नाला मापदंड विपरीत निर्माण कयल गेल छै। वडा नंबर 15 में बनि रहल ई सड़क खंड 1400 मीटर के रहल छै। 1400 में से 500 मीटर मापदंड अनुसार 15 मीटर चौड़ा बनाओल गेलो पर बाकी 900 मीटर मापदंड विपरीत अर्थात 10 मीटर चाकर मात्र बनेबाक काज भेल कहैत स्थानीयवासी विरोध कयने छै। मेयर आ वडा अध्यक्ष पर आरोप। विराटनगर महानगरपालिका के मेयर भीम पराजुली आ वडा अध्यक्ष असलम आलम के मिलापत्र में मापदंड विपरीत सड़क निर्माण भेल स्थानीयवासी के आरोप अछि। यहाँ चाहिँ के भन्छ भनेदेखि कुनै मापदण्ड नराखेर, कुनै नक्साहरू प्रस्तुत नगरिकन अनि केही सूचना नदिकन अनि त्यतिकै यहाँ चाहिँ जथाभावी मतलब कि त्यो तोडेको हो। सड़क 15 मीटर चाकर बनेबाक मापदंड रहलो पर मेयर पराजुली के सीधा निर्देशन आ वडा अध्यक्ष समेत के सहमति में किछ स्थानीय लोक सभक घर देवाल जोगाब एना कयल गेल स्थानीयवासी के आरोप अछि। महानगरक पदाधिकारी सब आर्थिक प्रलोभन में पड़ि कऽ 10 मीटर मात्र पक्की नाला सहित पीच कऽ कऽ सड़क विस्तार करऽ लागल स्थानीयवासी के आरोप अछि। लगभग लगभग तपाईँको 1 किलोमिटर जति बनिसकेको छ, त्यो भित्रमा कमसेकम नभए पनि 200 जनाको घरहरू भत्किएको छ, कतिको त घरै साफ भयो। अब तिनीहरूलाई सहयोग गरेर नै यो बनेको। तर यहाँ आइसकेपछि अब यहाँ जब पुगिसकेपछि अब 500-600 मिटर माथि ठाउँमा चाहिँ त्यो मापदण्ड घटाइएको छ। एम्हर वडा नंबर 15 के अध्यक्ष असलम आलम बाट निर्माण कार्य क्षेत्रीय शहरी विकास परियोजना देखैत अयला सँ अपना एहि विषय में किछु नहि कऽ सकबाक बताबि रहल छथि। ओ वडा कार्यालय विकास निर्माणक काज सम्पन्न करऽ में सहयोगी के रूप में एक माध्यम मात्र रहल हुनक कथन छै। विगतका साबिकका वार्ड नम्बर 19 र साबिकका वार्ड नम्बर 21 दुईटा मिलेर वार्ड नम्बर 15 को निर्माण भयो र यो जुन हामी जहाँ उभिरहेछौँ यो पहिलाको सिमाना सडक हो। त्यसले गर्दा पहिलाको मापदण्ड विगतमा हेर्दाखेरि दुईटा लफडा देखिन्थ्यो। एउटा यहाँसम्म 15 मिटर मापदण्डमा बोल्ने एउटा कुरा, अर्का मुद्दा चलिरहेको अवस्थाको 10 मिटरको एउटा कुरा। त्यो कुरा भइरहँदा त्यसले गर्दा जब दुईटा वार्ड मर्ज भयो अब नयाँ मापदण्ड के भन्ने कुराको अलिकति गाह्रो भइरहेछ। नगरपालिकाले यकिन गर्न सकेको छैन र तपाईँलाई जानकारी गराइदिउँ यो वडा स्तरीय काम पनि होइन, यो आरयुडिपी प्रोजेक्टको काम हो। आरयुडिपीको प्रोजेक्टको काम आरयुडिपी अफिसले आशिष कन्स्ट्रक्सनले हेर्ने काम हो, हामीले समन्वय मात्रै गर्ने हो। चौतर्फी दबाव बाद काम रुकल। स्थानीय निर्माण काज रोकल जेबा कहैत उच्च अदालत में रिट दायर कयने छल। ई रिट में अदालत निषेधायुक्त परमादेश दैत 10 मीटर बाट तत्काल निर्माण नहि कर अंतरिम आदेश जारी कयने छल। मुदा परियोजना ई आदेश के अवज्ञा क बाट निर्माण कार्य करैत आयल छल। परियोजना अदालत के आदेश नहि मानला बाद स्थानीयवासी फेरसँ अदालत के अवहेलना संबंधी मुद्दा समेत दर्ता करौने छल। अदालत आ स्थानीयवासी सँ दबाव पड़ला बाद किछु दिन सँ काम रुकल छै। एम्हर परियोजना के मैनेजर भरत कुमार न्यौपाने एहि विषय में किछु नहि बाजि सकबाक प्रतिक्रिया देलनि अछि। बीतल समय में केंद्रीय सत्ता छल, विकास निर्माण सहितक काम में पहुँच वाला के बोलवाला छल, मुदा आब ओहन अवस्था नहि छै। ओहू में स्थानीय सरकार सँ ओतुका स्थानीयवासी सब न्यायोचित व्यवहारक आस कयने अछि। त्याँ सबके विश्वास में ल सड़क विस्तार जहन विकासक काम क गाम में सिंहदरबार पहुँचल अनुभूति दियाब आवश्यक अछि। अपन टेलीविजनक लेल मोरंगसँ शिवम मिश्रक रिपोर्ट।